हँ। हम तऽ कहै छी चलू डॉक्टर लग चेको कऽ लेब आ जे दवाइ देतै से दवाइ खायब। एह, गरम पानि तोरा तऽ कहै छियौ तऽ तू हमरा गरम पानि हाली कऽ नहि दै छह। मरीच धऽ कऽ आदि धऽ कऽ हमरा दऽ, हमरा ठीक भऽ जायत। आइये आब ओहि चीज सबसँ तबियत ठीक होइ है आ दिन पर दिन बढ़त तब। बढ़ नहि बढ़तै, हम ठीक भऽ जेबै। कते के दवाइ है, एते बहुत कंजूसाई केलकै ये लोक, देहो हाथ में कंजूसाई करी है। देहो हाथमे कंजूसाई, पैसा बचेबो तब ने घर चलतो। पैसा कथी तऽ पैसा कथी ला बचबी, खाइ पिए लागी लोक कमाइ ही ना। हँ, हम जानै छियै, तोरे सुनला बचबो नहि। हमरा सब ला नहीं बचाओ, चलू हम एतबे कहब, चलू हॉस्पिटल में आ चेकअप करा दै छियै। खाली सर्दी पर भेल है। माय। आँय? तेल तेल नहीं है। तेल नहीं माये। ए बाप रे बाप, तोरा सुन के हट घड़ी वही परसुए ने पाभर तेल आनि देल रहियो। आइए। तरकारी सब बने है तो तरकारी बनै तऽ तू पी जाइ छह? तेल केना पी जेतै? आ एक पुआ तेल में 3 दिन चलले से बहुते नहीं चलले है, तब कते दिन चलते एक पुआ तेल? बाप रे बाप, हम सब 10 दिन चलबै छलियै। तो ये 10 दिन जे पहले चलबै के तेल छलियै में अभी के तेल में फर्क है ने। एक पुआ तेल कते दिन चले माय? एते रंग बिरंग के सब्जी बने सब दिना, 2 रंग 3 रंग के तरकारी सब बने, एते गोरा खाई है। सुना तो आएला हमरा धिया पुता तो उतने है हैं, तो हम एक पौआ तेल 15 दिन तक हम चला लै। ये तऽ पहिले के नहीं है, अहाँ सब पहिले एक चुटकी दै छलै, अखन बेसी के दिया है तेल, कथी ला नहीं बुझै छियै? तऽ अभी कैला बेसी दियाइ छै? कनिको तेल नहीं छौ? एक एक मुन्ना जते होते। एक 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 मुन्ना में सब्जी बनतै से कहू तऽ। तऽ तू सब दिन हम तोरा कहै छौ नापि कऽ दह, एक मुन्ना तेल एगो तरकारी में, एक मुन्ना तेल एगो तरकारी में, एना कऽ कऽ नापि, आ आधे मुन्ना तेल दह, आधा मुन्ना काल्हि ला बचाब। आधा मुन्ना तेल में केना बनतै तरकारी में? बनतै, कैला ने बनतै? तऽ हम जाइ छी बना दै छी, आ तरकारी उरकारी बिगड़त तऽ फेर नहि कहब कि ओकरा खाना बनबऽ नहि अबै तऽ एना करे नहि अबै कहि के। हँ तऽ तू बनाबऽ गे ने, हम कैला कहबो? हँ तऽ हम जाइ छी बना दै छी ओतने तेल में। हँ, जेकरा जाउ, निमन जाउ। जे है तही में बना दियौ क। बाप रे बाप, तेल कते महंगाई है से जानै छौ? जानै छी तू दाई। तऽ जाइ छ बाजार हाइए नहि। बाजार नहि तऽ एते आदमी, एते महंगाई तऽ आदमी सब नहीं खाइ है। 300 रुपये किलो है। हाँ तऽ हजारों रुपया किलो रहतै तऽ लोग नहीं खाइ है, एते बाजे एना करतै? एना नहि करतै, तोरा सुन के बचाबो तऽ अयबे नहि करै छौ, घर चलाबही नहि तो केना चलेबा की जाने गेलियो। एते के बाजे कंजूसाई करतै तऽ नीक वाला बात है। हम रहबै ताले एहने कंजूसाई चलतै। धिया पुता है, खाय में किच किच करैत रहे है, नहीं ठीक रहे खाना बिना तेल के तऽ। खबे करतै, हिसका लगेबो तब ने। हिसका लगै, हिसका लगै एक बार ऊपर चढ़ जतै, छानि के खती तऽ भऽ जतै, छानि के खाइ छै तब मन खराब तऽ होइ छै। यही एगो बात कहू तऽ ककरा घर में आब अभी एक पुआ तेल से कहू तऽ 1 लीटर से कम लोग 5-5 लीटर लगा है, एक पुआ लाबै छै गनि कऽ। हँ तब लोक के खाइ दहो, कम मे खाइ छै तऽ मन खराब नहि होइ छै, बुझलो? बेसी तेल मे मन खराब होइ छै, गैस्ट्रिंग होइ छै, सब चीज होइ छै। ये my, उ सब बुझली तऽ गैस्ट्रिंग होइ है तऽ बड़ो बीमारी के दवाई ही ने, इलाज ही ना सबके। ए तो के लागी कथी लोग अने पानि त्याग देतै? तू छानि के खा दवाई कर, छानि के खा दवाई, ई कोन बात भेल? कोन सब में बात? खर्चे खर्चे। अहाँ तऽ जहिया से हम एली तहिया से इहे रमा के ठोला देखै छी, नून नहि तऽ तेल नहि, आ तेल रहतै तऽ नून नहि। एहने होता, एहने तब न बचतै पाइ। तोरा सुन के तऽ हमरा दिमाग बेसी नहि खराब लोग कर। कमाई ही पेटे के लागे, आ जब पेटे काटि काटि के लोग कमौतै तऽ ओहन कमाई पेट के कम कहियो कटलियो है आँय? तऽ बाल बच्चा जे कुहेसा फाड़ैत रहै, ई खायब उ खायब, ओना रहै तऽ उछड़ा खाइत रहै। अर्जुन माँ एते कंजूस भेलै, बाप रे, कोन घर में चलि गे माय, किछु खाय लागी तऽ भूख लागल। जो ना भनसा घर में आंटी है, वही घर में अखन आंटी है। हाँ, जो मान लिए खाय। बनि गेलै? देखी गन, हमने गेलियै नीचा, बनि गेली कहै छलै तऽ बच्ची आ गेली। जो ना आइ खैहे ना तरकारी छनुआ तेले में के, आधा मुन्ना के तेल के तरकारी बनतै। गे दैया, गे दैया, केना रहै ई बुढ़िया, केना खाइ पियै है? सबके आदत बिगाड़ के धऽ देतै, बीमारी के घर बनवा देतै। तेना हॉस्पिटल में के खाना खैतियै घर में रे, खाइ ले, खो। कनि हम कपड़ा सब सी दै छियै, देखै छी कते फाटल है छला के पेट। हम नहि खेबै। अर्जुन रुको, चलू चीनी धऽ दे। ये हम नहि खाइ छी चीनी पिली माय गया। चलू न खिया दे, देखी तऽ। कथी बना? ये तो कौन देखी तऽ। आगे मोहन कहू खाना बने गया। तऽ हमरा कथी कहै छै, जाके आंटी बनेलखिन ना। रे रे घर में तेल रहतौ तब ना आंटी कथी करतौ घंटी डोला तू ओहिमे जाके तो कथी भेलौ? कथी भेलौ? नहीं खाई बौआ। कैला नहीं खाइ छै? तरकारी ओकरा नहीं बन खा लगी आधा मुन्ना वाला अहाँ के तभिए कहलिए तऽ तेल मंगा चटनी दे पीस दहो। हां चटनी में तेल नहीं लगा लावे देबी 1 लीटर तेल में कथी भ जाती है? एमे करे किछ किछ कर छी घर अंगना में। माय मंगा दी में तेल आलू के भुजिया उजिया बना दी छी खा ले। बाप रे बाप आलू के भुजुआ बनाता तेल तो बाप रे कते लगतै कते नहीं कते तेल लगते माय अहाँ तो तब राख दियो सबके भूख ले छोड़ दियो और पैसा बचा ए जइहे नहीं ऊपर त सब पैसा ला देली आ तो ऊपर जइहे। रे तो हम लाद के थोड़े ने जब सब छोड़ के जाबो ने। सब छोड़ के जाबी तो जे धान संपत्ति के भोगाई में कर दे राय का कथी से का होता बाल बच्चा ओने टो होता है खाए के बाद। चन्ना खाबे तेना खो चटनी पीस के खो कटु खो आलू के भुजुआ आलू के भुजुआ नहीं होता। अपने मन नहीं होता। अपने मन नहीं होता नहीं होता। गई बुढ़िया नहीं किन भी तू तेल हमरा पुते नहीं होता। नहीं होता ना। हमरा पुते होती हम बकरी बेच के जा छी एक टीना में। सुन ना रे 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 कथी के कौन हे भगवान रे एते महंग तेल इतना इतना नहीं चलते रे। कते महंगाई घर में तेल कुर नहीं आबो साग सब्जी बने लगी। तेल है के घर में रे तेल जितने रहे छै तितने लोग ऊंचाई पर चढ़े छै लेकिन ई सब ज्यादा ऊंचाई पर चढ़ चाहे। कोन है 1 लीटर तेल किनका धार भी जाओ चाहे पर चढ़े छी। दिमाग नाम के चीज हबे कि ना हबे? हाय कथी कथी हम चुप ना भी एक बेटा तो सोते कर देबो। ठीक है देखा जुमा त ये करना तेल में कते ये करना के बाकी ये दुई दिन पर 2 लीटर 3 लीटर तेल खाइ छी से नहीं आ केला में 2 लीटर महंगाई कते से कते पुगली से देले छी। केला में 2 लीटर एक पा तेल अलग पाँच का दिन ठीक है एक पुआ में एक खाता पुगाओ। हां उ त अपने से जा भंसा करू का बना ज्यादा नहीं लोल चलाओ कह दे छी लोल का तो महंगाई करे छी कते से कते भाई गेले। महंगाई क्या ना त लोग नहीं खाए पेट्रोल के दाम डीजल के दाम तेल के दाम कते से कते छू देली से देले छी। हां त आदमी मर जाओ। हां तुम मरबे कैला मरब त हम सब आ हमरा से तो खुद गलती है कैला कि नेते हम तो कुत्ता जका नाता चुन लेले छी। नेता के वैसे ना होय छै अपन पेट त पोसी छै आ महंगाई बढ़ै नै जाइ छै। त नेता की बात कहबी कि अपना घर आदमी के मारबै? हां अपना घरे के आदमी के समझाबै। हां समझा के घर आदमी के समझा के नेता के बना ये बुढ़िया अरे बौआ फन्ना के वोट देही ना बड़ बढ़िया है बड़ बढ़िया है भेलो ना। त हम किया नै गेलियो से उ नेता बढ़िया उ नेता कोन है विकास कर के कर हमरा यहां न कथी विकास के सब कथी महंगाई ने करबो। साग सब्जी के भाव देखी तेल के भाव देखी पेट्रोल के भाव देखी डीजल के भाव देखी प्याज के भाव देखी लहसुन के भाव देखी देखी कत से कत छू गेले। सेहे त हम कहै छी एकरा सुन के तू ही कह देबे केलका ढवा कत से बाजार जो 100 रुपया के तरकारी से नीचा कोनो तरकारी नहीं है। 1 किलो रहतो काहे है तो उ नेता है जे महंगाई कैले तो ओमे हमरा से कोन गलती? गलती है हमरा से बात करू कथी के गलती? कैला कि नेता गार्जियन भेले त अही ना हमरा से पछाड़ी पछाड़ी लगल छियै। सुनो हमर बात पिछाड़ी पिछाड़ी के बात नहीं करू। नेता जेहे करे है सेहे जनता भोगते पड़ी है। नेता तो सब चीज करके चल जाय छै त हमरे से अही से आदमी ना नेता के वोट दै छियै आ जीतबै छै नेता त आइबे करे त अहाँ सब जीतबै छै। अरे त उहे बात कहै छी गलती त एक बेरी भ गेलै त उ गलती के त के भोगता है? हमही सब भोगतबै ना। हां त के त कैला की किया छै तेल लागी तेल लागी जब तरकारी ने स्वादिष्ट बनी त कथी के चीज एहने बनबै छै ओहने बनबै की करबै जेहने बाल बच्चा भूखले मरतै नहीं खाइ छै त कतऽ से 10 रुपया के आमदनी है 20 रुपया खर्चा करी त लोग कतऽ से पूरा कर नेता के कार्ड पर होगा तो चुप ढौआ दै है 1 रुपया जानी छै ना कुछ फट फट बजबै छै कते के कहता गे केना कथी हम जाइ छु तेल आना कतऽ से तू तेल लेबी? बकरी बेच के। अरे हे काट देबो हम बकरी के नाम ले लेता बकरी बेच के। सुन बेटा जे बस नहीं हो हां भ गेलै आई घर में आई सब खाना पीना बंद चल चल ये सब बनैते अपन खाते गए दांत वाली के ना कुछ कहै छी तू जा ना बाकी का तू कहते जा ना तू रे ओकरा हम की करू त बचाव तेरे बाप से कोई देखने है नहीं कुछो खाने बंद कर दे छी कहां दुनी दुनिया अरमान में तो सोचे कर देबी हम चिल्ला की ना हम समझावे के कोशिश करै छी जेहने समय बची तेहने ना करते से बुझता लिबर चाटी हो त बहुते खर्चा करते कनका रहती कन ई सब बातें नहीं एको रति बुझे। महंगाई आसमान छूने जाई है केना के लोग गरीबी जिंदगी पोसी से गरीबे बुझी छै धनी बनी के की है? ढौआ रहै छौ कहता ढौआ रहतौ कतऽ से? सब त महंगाई के चक्कर में पिसाई छौ त ढौआ रहतौ कतऽ से? कनका ढौआ लऽ के जाइ छी त पुरबे नहीं करै छै कतौ हम की करबौ कहता। सुन तू कुछो न कर तू बर्बाद छै। ले हम दै छियौ ढौआ छोड़ा के दही अपन नाम तो तेल ला चल आ ओकरा चेतावनी दे दे ओकरा से कि 1 लीटर तेल 8 दिन 10 दिन चलाबा। हम आब नहीं जोड़बो आब जोड़ तो वो है दही ढौआ दही ए छोड़ा रे जो दही दे ढौआ जो तेल लग आगे बेवकूफ सब।